भाई साहब? प्रशांत। कहाँ से एलिए ये? मधुबनी। मधुबनी से एलिए। महादेव के सावन में जलाभिषेक किया प्रिय छनि, पता यऽ? नहीं पता। केओ छियै जिनका ई पता हुए जे सावन में बाबा के जलाभिषेक किया प्रिय छनि? वही बता दियौ। उगना महादेव के की केना कहानी अहाँ सबके पता यऽ? ई बताबू, कहियौ अहाँ सब। की केना महादेव और उगना के कहानी बुझल यऽ अहाँ सबके? नहीं बुझल। चलिए चाची। नवादा से, बैगनी नवादा से। बैगनी नवादा से। बाबा विद्यापति और उगना के की कहानी अहाँ सबके पता यऽ? हमरा तो नहीं पता। सावन में महादेव के जलाभिषेक किया प्रिय छै? सावन में जलाभिषेक किया प्रिय छै से नहि मालूम यऽ हमरा, केना कहू। बाबा छथिन स्वयं छथिन। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित भऽ गेल छी देवभूमि भवानीपुर। जी अहाँ सबके सुनि कऽ आश्चर्य लागल है जे हम की कहलियै यऽ। देवभूमि भवानीपुर एहि दुआरे कहलियै यऽ जे जाहिठमा देवादिदेव महादेव जे छै से एहिठमा अवतार लेने छथिन। जखन बाबा विद्यापति, चूँकि ई कहानी अहाँ सब गोटाके बुझल है जे बाबा विद्यापति जी लगमे बाबा विद्यापति जी के रचना सुनि कऽ महादेव एतेक प्रसन्न भेल छलखिन जे नौकरके रूपमे बाबा विद्यापति लगमे ओ रहल छथिन। लेकिन जखन शिव राजा शिव सिंहके ओहिठमासँ बाबा विद्यापतिके बुलावा आबै छनि आओर ओ जाइत रहै छथिन तऽ हुनका सङ्गमे उगना सेहो रहै छथिन। रास्तामे जाइ छलखिन। या इहो जगह छियै जाहिठमा पहिने बगुर बन्नी रहै। शायद पिछला साल जखन अहाँ सबके एहिठुमका पंडाजी संग बातचीत कऽ के देखेने रही ताहिमे सबटा चीज बतेने रही जे मानि लिअ ई बगुर बन्नी छलैया और राजा शिव सिंह के ओहिठमा जखन बाबा विद्यापति उगना के संगे जाइ छलखिन और बीच रास्तामे हुनका प्यास लागल छलनि। या तऽ इएह ओ जगह छियै, एकटा एखनो चंद्रकूप छै जाहिके जलसँ बाबाके पूजा होइ छै। इएह ओ जगह छियै जाहिठामसँ जाहिठमा जे छै से अपन जटाके खोलि कऽ उगना महादेव रूपी उगना जे छै से जटा खोलि कऽ बाबा विद्यापतिके जल पियने छलखिन। और वो सबटा चीज आइ अहाँके विस्तारसँ बतायब, लेकिन सहयोगीके कहबनि जे चारू कातके एक बेर दृश्य अहाँके सुन्दरसँ देखाबैके कोशिश करता। तकरा बाद हमसब चलब और किछु जे एहिठमा पूजा करैके लेल आदमी सब आयल छथि हुनका सब संग बातचीत करब। हम सहयोगीके कहबनि एक तरफसँ चारू कात जे छै से सब गोटाके मन्दिरसँ लऽ कऽ और जतेक भी एहिठमा भक्त सब आयल छथि पूजाके लेल सब गोटाके दृश्य देखाबैत रहथि। सावनमे बाबाके जलाभिषेक किएक होइ छै, ई बहुत आदमीके एहि चीजके जिज्ञासा रहनि। बहुत आदमी हमरा एहि बातके छै से प्रश्न सेहो रखलथि। तऽ हम सोचलहुँ जे किएक ने पहिले एहिठमा जे लोकसब पूजा करैके लेल आयल छथिन हुनका सब सङ्गे ई प्रश्नके राखी, हुनका सब सङ्गे बातचीत करी। हम सहयोगीके कहबनि सीधा आगू आबी और एहिठमा किछु भक्त सब सङ्ग हमसब जे छै से बातचीत करब। हालाँकि गर्मी बहुत छै, पूजा जे करैके लेल भक्त सब आयल छथिन हुनका लेल बाकायदा बड़ी सुन्दर जे छै से पंडालके व्यवस्था कयल छै। जे और देखै छियै ई लाइन अहाँके देवघरमे पहिने देखैके लेल भेटै छलैया। जे देवघरमे चूँकि कमरथुआ जहन धीरे धीरे बढ़ऽ लगलखिन एहि प्रकारके लाइन बनायल गेलै जे बारी बारीसँ जे छै से साँपके आकृतिमे जे छै से अहाँ अन्दर प्रवेश करू। ताहिसँ ई होइ छै जे भीड़ कम लागै छै और भीड़ कम लागल तऽ आदमीके पूजा करऽमे सुविधा भेल, आदमीके जाय आबऽमे सुविधा भेल, कोनो प्रकारके असुविधाके सामना नहि करऽ पड़ै छै। तऽ ताहिके दुआरे एहुठमा हमरा सबके ओ चीज देखैके लेल भेट रहल यऽ। हम सहयोगीके कहबनि आब अन्दर चलै छी और अन्दरमे जे छै से किछु भक्त सब सङ्गे हमसब बातचीत करब। एखन हमसब ओहि कतारमे छी जे कतारसँ जे छै से भक्त सब बाबाके दर्शन करैके लेल जाइ छथि। सावनके मास पवित्र मास मानल जाइ छै तऽ ओहिठमा बहुत रास श्रद्धालु सब छथि। किछु बातचीत हिनका सब सङ्ग हमसब करब जे आखिर सावनमे बाबाके जलढरी किएक प्रिय छै। चूँकि ई बात बहुत आदमीके पता छनि, भऽ सकै छै किछु आदमीके नहि पता हेतनि। तऽ हमर सबके उद्देश्य या हमर सबके इएह जिज्ञासा रहैए जे मानि लिअ हर एक जानकारी हर एक व्यक्ति तक पहुँचाबी और वएह उद्देश्यक सङ्ग आइ हमसब उपस्थित पहिने कहने रही जे देवभूमि भवानीपुरमे छी जाहिठाम देवादिदेव महादेव उगनाके रूपमे जे छै से नौकर बनिकऽ बाबा विद्यापतिके एहिठाम चाकरी केने छलथि। चाकरी अर्थात नौकरके कहल जाइ छै, नौकर या चाकर, नौकर चाकर जे अपना सबके बोलचालके भाषामे कहल जाइ छै, तऽ नौकरी चाकरी केने छलखिन यऽ। लेकिन जखन राजा शिव सिंहके ओहिठमासँ बुलावा आयल छलनि आओर बाबा विद्यापति संग उगना विदा भेल छलखिन ओहि दरबारमे, तऽ रास्तामे ई जगह आइ मन्दिर छै, एहिठमा आब तऽ घर आङ्गन सब किछु बनि गेल छै, लेकिन पहिले एहि जगह परमे बगुर बन्नी रहै। बगुरके पूरा ओ काँटवला बोन छलैए। बगुर ओहिठाम उपजै छै जाहिठमा जे छै से पानिके मात्रा कम रहै छै, नमीके मात्रा कम रहै छै। तऽ अन्दाजा कऽ सकै छियै जे ई जङ्गल ओ विशाल जङ्गल रहै जाहिठमा ने तालाब पोखरि सब किछु नहि छलैए। तऽ ओहि जगह परमे जखन विद्यापति जीके प्यास लागल छलनि तऽ उगना रूपी महादेव अपन जटासँ जल बाबाके पियेने छलखिन। आओर तहियासँ जे छै से जखन बाबा विद्यापति बहुत कहलखिन जे उगना तू के छियै, ई जल गंगाजल छियै, कतऽसँ अनलह यऽ, तऽ उगना झूठ बाजल छलखिन यऽ जे धारक छाड़निसँ हम जल अनने छी। एहिपरमे एकटा सिनेमा सेहो निकलल छै, कखन हरब दुःख मोर, सिनेमाके नाम छियै कखन हरब दुःख मोर। एहिपरमे पूरा एहि चीजके जे छै से चित्रण कयल गेल छै। लेकिन एहि चित्रणके बाद आदमी सबके की केना मोनमे विचार छनि, चूँकि सावनके पवित्र मास चलि रहल छै, आइ प्रथम सोमवारी छै और एखन हमसब शिवालयमे छी। एहि जगह परमे भक्तक तांता लागल छै। बातचीत करैके लेल आयल छी जे एहिठमा सावनमे महादेवके जलाभिषेक किएक प्रिय छनि। लोकसब छथि, बहुतो आदमी छथि, हुनका सब संगे बातचीत करै छी। की नाम है भाई साहब? प्रशांत। कहाँ से एलियै यऽ? मधुबनी। मधुबनी से एलियै यऽ। महादेव के सावन में जलाभिषेक किया प्रिय छनि पता यऽ? नहीं पता। केओ छियै जिनका ई पता हुए जे सावन में बाबा के जलाभिषेक किया प्रिय छनि? बता दियौ। नहीं, एहिठमा जे भक्त सब छथि ई सब कहलथि यऽ जे नहीं पता यऽ। एक बेर ओ कहा संक्षेप में अहाँ सबके बता दी जे समुद्र मंथन भेल छलै, जखन ओहिमे से विष निकलल छलैया तो विष केओ गोटा जे छै से ग्रहण करबाक लेल तैयार नहि भेल छलखिन यऽ। तखन ब्रह्माजी जे छै से शंकर जीके याद केने छलखिन जे देवादिदेव महादेव अहीं छी, अहीं संसारके एहि विषसँ बचा सकै छी। तऽ भगवान ओहि विषके पी गेल छलखिन या संसारके रक्षा खातिर। आओर ओ विष जखन विष आदमी मानि लिअ किनको अन्दर जाइ छै तऽ ओहिमे बहुत गर्मी होइ छै। आओर सावनेके मासमे समुद्र मंथन भेल छलै, सावनेके मासमे महादेव जे छै से ओ विषके पीने छलखिन यऽ। आओर विषसँ गर्मी एतेक उत्पन्न भेल छलैए जे पूरा ओ कैलाश पर्वत जे बर्फीली पहाड़ छलै ओ गलऽ लागल छलै। तखन महादेव पर जलाभिषेक कयल गेल छलै जे महादेव ठण्डा रहथिन, हुनकर बेसी जे तामस चढ़तनि तऽ त्रिनेत्र खुलि जेतनि और त्रिनेत्र खुलि जेतनि तऽ पूरा संसार प्रलय भऽ जेतै। ई कहानी छै। बहुत आदमी जे छै से चूँकि एखन भक्त सब आयल छलथि या हिनका सबके नहि पता छलनि, भऽ सकै छै अहाँ सबके बतेलहुँ या बाकी भक्त सब संग और चीज सब बातचीत करै छी जे हुनका की केना बाबा विद्यापति और उगनाके की केना कहानी पता छनि। ई सबटा चीज अहाँ सबके बतेबाक प्रयास करै छी। कहाँ से एलियै या चाची? पंडौल से। पंडौल से एलियै या। सावन के ई एखन गर्मी में अहाँ सब पूजा करे के लेल एलियै, बाबा के दरबार में छी, केहन लागि रहल यऽ? बहुत सुंदर। उगना महादेव के की केना कहानी अहाँ सबके पता यऽ? ई बताबू, कहियौ अहाँ सब। किछु और भक्त सब संग बातचीत करै छी। की नाम यऽ चाची? कतऽ से एलियै अहाँ? मकरमपुर से। मकरमपुर से एलियै, बेनीपुर लग मकरमपुर से? पंडौल लग। अच्छा, पंडौल लग से। की केना महादेव और उगना के कहानी बुझल यऽ अहाँ सबके? नहीं बुझल। चलू कोनो बात नहीं, हमसब कोशिश कऽ रहल छी भक्त सब संग बातचीत करबाक। चूँकि निराश भेल छी, बहुत रास भक्त संग बातचीत केलहुँ यऽ, लेकिन हुनका सबके ई सब चीज नहीं पता छै। हाँ, एकटा बात भऽ सकै छै, कटाक्ष हम करी तऽ खराब लगतनि, सीरियल एखन टीवी में बड्ड चलैत हेतै, ओ सीरियल के हर एक पाँति हर एक मिनट के जानकारी सब गोटाके हेतै, हर एक जानकारी सब गोटाके हेतनि, खास कऽ महिलाके, चूँकि सीरियल हुनका बड़ी प्रिय रहै छै। लेकिन उगना और बाबा विद्यापति के कहानी बहुत भक्त सब पुछलियै, नहीं पता छै, बहुत भक्त सब पुछलियै। निराश छी एखन जे लोकसँ बातचीत कऽ रहल छी। देख रहल छियै जे कतेक कतारमे सब गोटा छै। हम सहयोगीके कहबनि किछु आगू आबथि, आगुओ किछु भक्त सब छथि, हिनको सब संगे हमसब बातचीत करै छी। कहाँ से एलियै है चाची? नवादा से, बैगनी नवादा से। बैगनी नवादा से। बाबा विद्यापति और उगना के की कहानी अहाँ सबके पता यऽ? हमरा तो नहि पता। देख रहल छियै महिमा छनि हिनकर, वएह तऽ की महिमा छै, किछु तऽ पता है। बड़ हाँ, हमरा सब पता यऽ, बड़ महिमा छनि हिनकर। की ई सुनै छियै ने जे विद्यापति जी अपने हुनका संग एलखिन, उगना छलखिन, उगना छलखिन, चेला बनि के छलखिन ओतऽ, हँ हुनका सेवा भक्ति में लगल छलखिन। सावन में महादेव के जलाभिषेक किया प्रिय छै? सावन में जलाभिषेक किया प्रिय छै से नहि मालूम यऽ हमरा, केना कहू। बाबा छथिन स्वयं छथिन तऽ हुनका आयल छथिन धरती पर, तें हुनकर एहि महीनामे हुनकर चलै छै भरि सावन बाबे के अथी छियनि ने, तें ओ आयल छथिन, तें हुनकर महिमा बेसी छै। चलू बहुत भक्त सब संगे हमसब बातचीत करै छी। किछु किछु आदमीके छै से आधा अधूरा पता छनि, किछु आदमीके पूरा पता छनि, किछु आदमीके नहियो पता छै, किछु आदमीके नहियो पता छै सबटा चीज। लेकिन हम एहि वीडियोके अंत तक अहाँ सबके एक एक जानकारी देबाक कोशिश करब जे हमरा सबके मानि लिअ शिव पुराणमे हमसब पढ़िकऽ सुनने छी। ओहिपर मे एकटा सिनेमा जे निकलल छनि बाबा उगना, उगना महादेव और विद्यापतिक जे कखन हरब दुख मोर, ताहिके आधार पर मे जे जानकारी प्राप्त अइ, एहिठामक पंडाजी संग हमसब बातचीत करै छी, ताहि आधार पर की केना पता चलैए हरेक चीज अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। लगातार भक्त सबके भीड़ छै। चलै छी आब हमसब, चूँकि भक्त सब संग बहुत चीज बातचीत केलहुँ यऽ, आब चलै छी हमसब पंडाजी लगमे और हुनकासँ बातचीत करै छी। दूटा प्रश्न जे हमसब सब गोटासँ पुछलियनि यऽ, जे पहिल प्रश्न सावनमे बाबाके जलाभिषेक क्रिया किएक प्रिय छनि, और दोसर प्रश्न बाबा उगना, बाबा विद्यापति और उगनाके की केना कहानी छै। तो सबटा चीज अहाँ सबके देखाबैके कोशिश करै छी। लोक सब संगे बातचीत केलहुँ यऽ, आब चलै छी मन्दिरमे और पंडाजी सब संग बातचीत करै छी और ओ सबटा वीडियो अहाँ सबके देखाबैके कोशिश करै छी। सब लोक सब संगे बातचीत केलाके बाद आबि गेल छी पंडाजी लगमे और सवाल वएह छै जे सावनमे महादेवके जलाभिषेक किया प्रिय छै। पंडाजी छथि, हिनका संग बातचीत करब। पंडाजी, ई की कहानी छै, एकर की खिस्सा छै? सबसँ पहिने बाबा उग्रनाथके प्रणाम करैत, गोर लागैत, दंडवत करैत, विश्वक कल्याणके लेल बाबासँ प्रार्थना करै छी जे सब पर दया कृपा बरसाबैत रहथिन। एहि कर्ममे, एहि सावन मासमे बाबा भक्त पर कृपा केना करै छथिन से कहि रहल छी। एहि सावन मासमे समुद्र मंथन भेल रहै, जाहिमे अनेक प्रकारक वस्तु प्राप्त भेल रहै, अमृत सेहो निकलल रहै, विष सेहो निकलल रहै। तऽ विषके पान करैवला केओ नहि, कोनो देवता नहि विषके पान करैवला भेला। अमृत सब लै लए तैयार भेला, लेकिन विषके केओ नहि लै लए तैयार भेला। अंतमे देवाधिदेव महादेव नीलकंठ विषके पान कऽ कऽ नीलकंठ भऽ गेला। अंदरमे राम छलनि वास करैत हृदयमे भोलानाथके, और ऊपरसँ विराम भऽ गेलनि, तऽ विश्राम नहि भेलै, ओ आराम भऽ गेलै, ताहि दुआरे ओ नीलकंठ भऽ गेला। नीलकंठ भऽ गेला तऽ आब की कयल जाय, पहिल कंठ ज्वाला दिअ लागलनि महादेवके। तऽ भक्त सब मिलके, देवता सब मिलके हुनका ऊपरसँ गंगा, ओहिठाम तऽ गंगा छलखिन, तऽ गंगा हुनका जटामे सेहो छनि, महादेवके जटामे, और गंगाके धार दिअ लागलखिन जे हुनकर लगेलासँ स्वामीके आयु बढ़ै छै। कहलखिन जे स्वामीके एक रति सिन्दूर लगेलासँ आयु बढ़ै छै, तऽ हनुमान जी पूरा शरीर मे लेप लेला लेप लेला। तऽ भक्ति भाव आस्था छै, ई आस्था आओर विश्वासके केन्द्र छै। ताहि दुआरे भक्त सब बुझलखिन जे महादेव जल जहर हमरा सब लेल जहर पी लेला, तऽ हिनका जल चढ़ा के जलाभिषेक कऽ के किया नहि शान्त कयल जाय। ताहि दुआरे ई सावन मासमे अधिक सोमवारके दिनमे बाबाके जल भक्त लोकनि व्रत कऽ कऽ उपवाससँ दूर दूरसँ आबि कऽ, केओ कामर लऽ कऽ, केओ अपन सवारीसँ, केओ पैदल घरसँ चलि कऽ, अनेक प्रकारके जिनका जे साधन छनि ओहिसँ आबि कऽ बाबाके जलसँ तृप्त करै छथिन आओर सब मनोकामना बाबा पुरबै छथिन। एहि तरह इएह कहानी। एहि बेरका सावनमे की केना तैयारी छै एहिठामका? ई तऽ मन्दिर ट्रस्टमे चलि गेलै अपन, आओर बहुत रास मन्दिर सब गेल छै। प्रशासनिक बहुत प्रशासन सब छथि आओर अपन अपन कार्य निर्वहन कऽ रहल छथि। आओर भारत सरकार अभी बिहार सरकार द्वारा एहिठाम स्वास्थ्य शिविर सेहो लगायल गेल छै, जे भक्तके कोनो कठिनाइ होइ तऽ ओ ओहिठामसँ निःशुल्क उपचार कऽ। आओर बिहारे सरकारके द्वारा चारिटा समरसेबलके प्रबन्ध भेल छै, ओहिसँ जल सब पीबि रहल छथि, जल ठंडा जल चलि रहल छै। गर्मी बेसी छै। ओना बिहार सरकार पर्यटन विभाग जे 15 करोड़ रुपैआ देने छथिन ओहिसँ काज सब भऽ रहल है। पोखरि सुखायल है, ताहि दुआरे कनि दिक्कतके सामना करब। कोनो सुख लेबै तऽ दिक्कतके सामना शुरुआतमे दिक्कत हेतै। जेना कोठाके घर बनबै छियै तऽ एके बेर ओहिमे कोठा नहि बनि जाइ छै, तऽ दिक्कतके सामना करऽ पड़तै थोड़े दिन, तकर बाद सुखमय जीवन रहतै। बाबाके दरबार छै, एहिठाम आनन्द लेल भक्त सब आबै छथि। तऽ काज सब प्रगति पर छै, ओहो पर्यटन विभागवला आ काज सब चलि रहल छै। हर हर महादेव। आइ तऽ खूब रास कमरथुआ सब बाबा के जल चढ़ेने हेथिन। एहिठाम कमरथुआ एहिठाम ओतेक नहि आबैए, भक्त सब अपन जल लऽ कऽ कामर नहि, पैदल कामर नहि आबि रहल अइ सावनमे। एहिठाम महाशिवरात्रिमे खाली कामर आबैए आओर कमलाके जल दोसर तेसर सोमवारीमे भऽ सकैए जे पैदल एता बम सब। आन बेर आबै छथिन ओ सब? जी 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 आबै छै कामर लऽ कऽ। लगातार हमसब अहाँ सबके हर एक अपडेट देखाबैके कोशिश कऽ रहल छी। अहाँ सबके एकटा चीज आओर बता दी जे एहिठामक जे संध्यामे बाबाके श्रृंगार होइ छै ओ पूरा श्रृंगार अहाँ सबके देखाबैके हमसब कोशिश करब। तऽ चाहब सबगोटे वीडियोके शेयर कऽ ली आओर जे गोटा नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली। एहिके संग जय मिथिला, जय हिन्द।